शराबी नहीं आंखों से पी लेने, अरे कौन है रे? आंखों से पीने में कोई खराबी नहीं, मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं। आ जाइ छियै बुधनी के कहबै आ गरई माछ बना आ खा आ फेर तारी पीबै, खूब तारी पीबै जाइ छियै। ए, मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं, आंखों से पीने में कोई खराबी नहीं, मैं शराबी। बुधनी कतऽ गेला गे बुधनी? आ बाहर लिखा नंबरिया बुधनी। की भेल? गे बुधनी। गे माय, गे माय। सुन। फेर तारी पिए लगलिए यहाँ। तारी कहाँ पिलियो ना है? तऽ ई कथी छियै रखले? आइ नहि छियो तारी, बुझली ना? ई तऽ कोलका खोम्हारी छियो। देखू। हाँ। अहाँ तारी पिनाइ छोड़बै कि नहि छोड़बै से पहिले बताउ। नहि, तारी पिनाइ नहि छोड़बो हम आइ। अगर अहाँ जे नहि छोड़बै हाँ। तऽ हम अहाँके देखा देब। की देखा देबी तू? बाज पहिले। की देखा की देब? देखा देबी? जाइ छी हम अपना नैहरा आ भाई के बजा के लायब आ बढ़िया से दे के मरम्मत नहीं करा राजा देब। बीन दे हाथ के ततार देबो हम एते। हे। हमरा चिल्ला नहीं तू। सारा धुआ टटीबा कहाँ के? बुझल हमरा कि ततारै नहीं? छल। तू देखबी ना अखन? कथी देखबै? देखा देबो कथी हम अखन देखबै? तोरा जे छै। ए, हमहूँ नहि डराइ छी, बुझली ना? मारे फट्टा से लाल को देबो बड हम जे बर्दाश्त छै कैली। तोरा। हमहूँ टांगत, हाँ। मार देबो हम। मजूर टटीबा सारा धुआ कहाँ के? मार देबो तोरा हम। केहन बड मार भगले नहीं मारबो। भगले नहीं जानी। आँखों से बिना में कोई खराबी। ए देखबी तू, देखबी तू, हम मार देबो तोरा, हम मार देबो हम। तू हमरा मारबी? हम मारबो हमरा तोरा। मारबी? तोरा हम मारबो। ओकर ले कर ले हम मार देबो। जो हम तोरा पिया बाप रे बाप, मार देबो। सब दिन यहाँ देखा पी देबो पी के तोरा हम। रुक रुक, तोरा हम देखा देबो। मारबो मारबो के मार, के मार। मारबो मार देबो तोरा हम आइ। देख ले तो मार ये दो, क्या मार। हम कपार फाड़ देबो। मार हम दो। तो बर्दाश्त करियो तोरा, बुझले ना? तू तोरा हम देखा दे छु, देखा दे छु अखन तोरा। रुक रुक, तोरा हम देखा दे छु, तोरा हम के मार, के मार। मार के मार। मार देबो। ई टटी लाल मार लाल के दे। बुझाई हमरा लाल कुछ ना कुछ तारी। करे के पड़त। जाइ छौ तारी हम। दे। आ तोरा बाप दादा के बजा के लाबै छौ। जो। आ जे नहीं होतो से करबा के ए, घरबा। हमरा बाप दादा बुझले? के। जाइ छौ बजा के लाबे। तोरा जो की बजा बुझाइ के छौ? ला, जकरा बजाबे के छौ बाप के बजा। अच्छा ठीक, हम जाइ नाना छौ के बजा बजा। के लाबे। तू सब दिन पी पी के नाटक हम कर ड्रामा सब कर। दिन अब पिए ले। घर में कुछ खाई के नहीं है। नहीं छै, नहीं छै, नहीं छै। 2 दिन 3 दिन से एगो चार नहीं, दूसरा पैसा मांग मांग के हम बना बना के खाई छी। आ तोरा दूसरा नहीं लगै छै, लाज नहीं लगै छौ। ए, सुन ना, सब पहिले के तू पी माछ गेले। गरे माछ बना आ भात बना आ खेबो हम। ये नहीं नहीं सुधरे वाला है। आ, हम जाइ खेबो। छी हम पंचायती बैठे बने त हम जाइ छी जो बाबू के जकरा फोन करे। बजबे कुछ बजा। आ नहीं एकरा हम बढ़िया से थुरबा देली त फिर हमर नाम बुधनी नहीं। तो जो जकरा छोड़ कोई तोरा। कुछ कहबो। रुक। ए तारी अब कहाँ है हमर? तारी कहाँ है? क्या जी? चलू कनिया चलू। अरे हम तो एक दिन के नहीं है, ई सब दिन पी पी के एंत ड्रामा करैया। अच्छा कोई बात कथी नहीं। हम केना रहिए घर में? केहन केहन के तो हम अकेले खा जाइ छी। आ देखियो मुखिया जी, हैया देखियो। हैया देखियो। देखियो, बोतल। और ई स्वाद सरवा ई रोज के रोज ड्रामा। हम तो केहन केहन पंचायती के अकेले खा जाइ छी बौआ की। ओनाहिते हमर नाम नहीं मुखिया। मुखिया जी। हाँ, बाजू हम कनी। तो कहिया ने एकरा छोड़ के चल गेल रहती, लेकिन हम ऐसन घर के नहीं छी, बुझलखिन ना? या तो हम कैसे कहिया नहीं तरफी बा दरफी बा के हम छोड़ देने रहती है। अच्छा है बौआ बाजू तो। अहाँ बुझला। की ना करै छियै? बुझला? हाँ मुखिया जी बाजू। बैठियो ना, यहाँ पर बैठू ना। हमरा कहिया नहीं बैठती ना मुखिया जी, घर में तो कुछ रहे नहीं देलकै, सारा दुआ सब बौआ पी के बात खत्म की कर छै मालूम देलकै। छ? हाँ। हमरा पंचायती करैत कर अगल का पछल का दोनों ऊंच भ गेल। मुखिया जी। बैठे में दिक्कत से। यहाँ पर मुखिया बैठिए। जी कुर्सी पर बैठिए। अच्छा यहाँ कुर्सी पर बैठियो, हम सब ठाड़े रहबै। हाँ बढ़िया से। कनिया पकड़ू कनिया ठीक से। अरे बाप। ए तारी कहाँ ला? अरे बाप। बौआ सर। हाँ मुखिया जी। हाँ बात की छै बाजू जल्दी जल्दी, विलम्ब नहीं करियो। मुखिया जी। हाँ। हमर बाप my हाँ। खाली चानिए के जेवर देले रहो है। अच्छा। गोर में, हाथ में, कान में, नाक में, सब में। हम्म। आ से सारा धुआई कोटा कुछो नहीं रह देलकै, सबटा पी के खत्म कर देलकै। जो नहीं रह और देबे नहीं मुखिया जी। जी। अच्छा। हमर माँ एहन बकरी देने रहे से खाली जोड़ा जोड़ा खाली पाठिए बच्चा दे। आरो बा। खाली पाठिए बिका बियाए। हाँ। आ सबटा वो न जरा के बकरी के ई टटीवा नहीं जानी कहाँ ल जाके धो देलकै कहाँ नहीं, सबके पी के देखथिन खत्म क देलकै। अरे कतऽ लए गेल हेतै, ओकरो बेच के पी गेल हेतै। सबके पी हे, देलकै। सही साथी में तो एके अथी थप्पड़ में सबटा तारी के निशा उतर कोनो गेल। सीधा कुदबू। हे, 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 खबरदार, हमरा खबरदार। ए खबरदार, हमारा रियायत खबरदार। मुखिया के सामने में बेकर के भेलू। ई वार्ड नंबर 13, ई वार्ड नंबर 14, ई वार्ड नंबर 15, आई सरपंच साहब के माने सहित तू हमरा मुखिया से में बेइज्जती करबे। सरवा इहे लाठी हम ना घुसार दे ए, तो फिर हमरा ई एरिया आ मुखिया जी, बात तू ये थापर दै छियै कि अपने अथी पर आबि कनिया, गेल? अहाँ ई पहले बात करू, ई रोज मारैत होई अहाँ के? हाँ मुखिया जी, घर में त कुछो न रहे देलकै, देखबे करै छथिन केहन घर दुआर हमर सबटा पी पा के बेच बिकिन के की कऽ देलकै की नहि। अरे तू बाज, अभी एगो मौका छौ तोरा, अभी? सुधरबे कि नहीं सुधरबे? हम नहीं सुधरब, हम नहीं नहीं सुधरता। कहियो नहीं। तो तोरा एगो बात नहीं, हमर का पिछलका अगर ढह गेलो, हाँ। वही में तू झपा जेबे। ए, अगल एक का रात कोई मारबो दरकार ना, कतऽ जाके गिरबो से पता नहीं ओ, चलता। मुखिया जी, देखै छथिन, देखै छथिन, थपड़ा मुखिया दिए जी। एखन ते। मुखिया जी, मुखिया जी, थपड़ा दिए। केहन बात? अरे मुखिया जी। ना, ना, सरपंच साहब, अहाँ कानून के राह चले वाला छियै। हाँ। ई वार्ड नंबर हे, एक बुझलियै। थापर अहाँ एहि कानून से मारू, 13 नंबर आ 14 नंबर एक कान एहि थापर से मारू, हाँ, अपने बुझलियै। लाइन रास्ता चलते। दियो एक एक थापर दियो, दियो। ए, गई, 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 मारो करो। दियो, मारो, दियो, मारो करो। दियो, दियो, दियो। मारो, मारो। बस, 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 एकर निशा उतर गेल हेतै सबटा। बस, बस। हाँ, उतर गेलै। चल उठ, उठ। ए, बाप रे बाप। उठ, बाप रे उठ, बाप। उठ, मार अथी से। हाँ, देखियो, उतर गेलै निशा। मुखिया जी, आब अपने आप एनाहिते हम नहीं छोड़बै, जाने हमरा से माफी नहीं मांगतै, आ हम मारो। थूक फेकबै, ई नहीं चटतै, ताले हम माफ नहीं करबै। नहीं तऽ हम भागि जेबै। ठीक कहैया मुखिया जी। छोड़ि देबै हम। आह, बात तऽ ठीके कहै छथिन कनिया, आह। लेकिन मुखिया जी के सामने में मारो। अगर कनिया थूक फेक आई दुल्हा जे चटतै ते मुखिया के प्रतिष्ठा रहतै? कहू अहाँ सब। आह, नहीं रहतै? नहीं। आह। एना में तो सब कनिया सीख जतै, अपना अपना घर वाला के एनाहिते कहतै थूक फेकेला। आइ सुनू ने, पहिले एकरा कहियो जे पीना छोड़तै। उहे तऽ सरवा से हाँ, पूछल आ जाय। तऽ कुछ फैसला करबे ने करलियै, चलि जेबै। है, बता, आइ दिन से पीबो करबी? हाँ, पीबा एखन, हाँ, पीबै। नहीं मुखिया जी, हम नहीं माफी करबै हिनका तऽ। कनिया, पीबी। हमर बात अहाँ मानबै कि नहि मानबै? आह, गई, गई, गई। आह, रुदा, बुधनी तो पता नहीं गए, बुधनी। बचाबो एके साथ पर, एके साथ पर बचाबो कि हम थूक फेकबो तू चटबी। नहीं, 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 हम नहीं पीबो आइ दिन से। अब आइ दिन से नहीं पीबो। हम नहीं मानबो, कहलियै ने। उतर गेलै, उतर गेलै। अब नहीं पीबो, अब हम कहियो नहीं पीबो जिंदगी में। नहीं पीबै? नहीं, कहियो नहीं। अच्छा, तऽ हमर शर्त मानू कि हम थूक फेकब अहाँ चटबै। देखिए। तब हम समझबै कि अहाँ नहीं पीबै। आ, देखी, थूक चाटबो सरपंच मुखिया सबके सामने में घर वाला के हिंता नहीं भऽ जेतौ? कुछो हिंता नहीं होता, जखनी पी के हिंता आबै छै, भऽ मारै जेतौ। छै, तखनी नहीं हिंता होइ छै नहीं, हमर। हिंता भऽ आ, जेतौ। जखन अब हम नहीं पीबो, कान पकड़ै छियौ, आब नहीं पीबो। नहीं मुखिया जी, हम इहे शर्त रखबै, चाहे जे हो जाए। कनिया, अहाँ के बात के तऽ हम नहीं काटब, लेकिन बच्चा ठीक बाजैया। ई जे सामने में थूक चाटतै तऽ ई उचित नहीं होइ छै। कोई और सत कहू अहाँ, ओकर हमसब पालन अखन तुरंत एकर जुर्माना लेबै हम। एकदम सही बात, एकदम सही बात। हे, इतने नहीं, हाँ? अगर जे मान के चलू ई जे थूक चाटतै हम्म। तऽ हमरो अहाँ के कनिया थूक चटायत। आखिर तऽ हमहूँ गलती करबै ने। उहे ने। सही बात। कनिया, आदमीये छियै ने। ठीके कहैया हमर सरपंच साहब, कोई और अहाँ देखियौ। हाँ, अहाँ कोनो और शर्त देखियौ। तऽ ठीक छै मुखिया जी, हाँ। कहियो हमरा से माफी मांगे लेल, आ मरलावा बाप के क्रिया खाय लेल कि आइ के बाद हम नहीं पीबै कहियो। हाँ, चल, मरलावा बाप के क्रिया खो कि आइ दिन से नहीं पीबी आ नहीं झगड़ा करबी। हाँ, हम मरलावा, कान पकड़। हम, हाँ, हम मरलावा बाप के क्रिया खाइ छियै। हाँ। हाँ, हम आए दिन से तारी के हाथ नहीं लगेबा। अच्छा, से बात है, चल तो। हाँ, हाँ, कनियो के शपथ खाइ छियै। कनिया के भी नहीं मारबै। हाँ, कनिया के नहीं मारबै, कहियो नहीं मारबै। अरे बाबू मर जाए। बाबू, बाबू बाबू मर मर जाए। जाए। बाबू तो नाना मरले मर छथिन। जाए। बाबू मर बाबू जाए। तो मरले छै, नाना सब मरले छै। मरले छै। तऽ मरले के मरले छै तऽ एके बेर सबटा मिला जुला के कुल खानदान मर जाए। बात सब खानदान नहीं मर जाए। चलू चलू भए गेलै भए गेलै आब चल दुनू मिल तऽ कनिया। एक जगह मिल ले आ कनिया आ आ ई बौआ बुधना दुनू मिलू एक बेर आ आ आ आ ना आप मिल गेलियै तऽ आप कथी के आ चल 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 आब चल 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 ए हाँ जाय दो बौआ जाय दियो ई तऽ पानियो तानी के लिए नहीं पूछलक यौ अरे ओ, मुखिया जी। अरे वो तो हम इलेक्शन में देखिए लेबे वार्ड नंबर साहब हाँ। सरपंच साहब हाँ। अरे सीधा और से घी नहीं निकललै हाँ। तऽ टेढ़ करे पड़लै एकदम सही बात। तै ने कहलकै जे साहेबो के झगड़ा आ पंच भेला बड़ा हेयो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने हे नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने हमर चैनल राम बाबू झा एंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू हाँ आ ओतने नहि घंटी के जरूर बजाउ।